परम प्रिय मिथिलावासी नमस्कार। आइ मिथिलाक सांस्कृतिक परंपरा जाहिमे हमरा लोकनिक सौराठ सभा गाछी ओहिठाम समाज आदिकालसँ बहुत पहिनेसँ हमरा लोकनि जे छै से ओहिठाम पहुँचै छलहुँ हेँ। ओहिठाम साल दर साल जे छै से वाकपटुता ज्ञान के केंद्र के रूप में शास्त्रार्थ होइ छलै। ओकर बाद एक परिवार और सौ दोसर परिवार के जे संबंध होइ छलै, विवाह जे होइ छलै लड़का और लड़की के, तकरा बारे में चिंतन मनन कयल जाइ छलै जे हमर जे परिवार अछि, गाम अछि, ठाम अछि, सांस्कृतिक व्यवहार अछि और एहि प्रकारे जे छै से ओहिठामका समाज जे छै से एकजुट होइ छलै तऽ गाम गामसँ पूरे समाजसँ और जे छै से एकटा जे छै से गोष्ठी होइ छलै और ओहिठाम सब केओ बैसै छलाह और बैस कऽ जे छै से आपसमे एक दोसराक आचार व्यवहार गाम ठाम देखैत हुनकर जे छै से रीत रिवाज के देखैत एक दोसरा परिवार के संगे लड़का लड़की के मेल देखैत ओहिठाम जे छै से संबंध स्थापित कयल जाइ छलै। मिथिला लोक फाउंडेशन द्वारा एकटा बहुत सुंदर और सराहनीय कार्यक्रम चले चलू सौराठ सभा 25 जून से 3 जुलाई तक कार्यक्रम आयोजित भऽ रहल है साल में। तो निश्चित रूप से जे छै से बहुत बढ़िया पहल है मिथिला लोक फाउंडेशन द्वारा और हम समस्त मिथिलावासी सब जे मिथिला में छथि बा मिथिला से बाहर दिल्ली, बम्बई, कलकत्ता, मद्रास जतऽ कतहु रहै छी, आउ सब केओ मिलकर ओहिठाम जुटी और 25 जून से लऽ कऽ 3 जुलाई तक जे छै से सौराठ सभा के आयोजन भऽ रहल अछि और एहि सांस्कृतिक धरोहर के सहेजबाक लेल सार्थक प्रयास करी, सब मिलकर प्रयास करी। धन्यवाद, नमस्कार।